आ हम एखन जनकपुर धामक प्रसिद्ध धार्मिक स्थल जानकी मन्दिरक प्राङ्गणमे छी। जानकी मन्दिरक उत्तरबारी गेटपर आ दूटा बाघ छै। बाघके देख सकै छियै, दूटा बाघ छै आ ओहि बीचमे लिखल छै एस पी। आ बहुत जनरल नॉलेजके जखन एतऽ जनकपुरमे हाजिर जवाब प्रतियोगिता होइ छै तऽ ई एकटा प्रश्न रहै छै जे विद्यार्थी सबके लेल जे जानकी मन्दिरमे कतहु लिखल छै एस पी से कहू। तऽ एस पी अहाँके ठीक दूटा बाघके बीचमे लिखल छै। बुझल अइ अपनेके, अपने सबके जिनका बुझल छै से कोनो बात नहि, जिनका नहि बुझल छै तिनका लेल कहि दी, एस पी मतलब भेलै सीता पैलेस। सीता पैलेसके अर्थ भेलै ई मन्दिरोसँ सीताजीके ई दरबार छनि। चूँकि ओ राजाके बेटी छलखिन हेँ तऽ राजाके बेटी राजा जनक जीके ई दरबार भेलै। एहिठाम सीता मैया रहै छलखिन हेँ, एहिठाम खेलायल छलखिन हेँ, एहिठाम पलल छलखिन हेँ आ एहिठाम अहाँके हुनकर वैवाहिक प्रत्येक वर्ष जन्मसँ लऽ कऽ वैवाहिक कार्यक्रम सब ई जानकी मन्दिरके प्राङ्गणमे होइ छै। एकरा मिथिला दरबार सेहो कहै छै, लेकिन एस पी मतलब भेलै सीता पैलेस। आ ई टीकमगढ़के महारानी ई मन्दिरके बनेने छथिन आ ओहि समयमे एकरा सीता पैलेस नामाकरण कयल गेल रहै।